देखी त कनका ही रारी खर जे माथा पर उठा के लऽ जिए आ मर्दवा कत्ता दिन से घोसी है बाड़ी में है रारी के खर से लऽ के नहीं अभी लऽ के नहीं अभी। अब अकेले में केना उठा के जइयै? हे रे बा, आइए छी, सुनू ने, एगो बात कहै छी, एम्हर आउ ने। कथी लगी, कथी भेलो से? अहीं तऽ कहली जे घरे लऽ आबऽ लागी तऽ उहे लिए आयल छियै। अच्छा उ बात छोड़ू, हम जे कहै छी से कनिका नीक से बुझू। कहलियै कथी जे रूपचंद के लड़की खोजि के शादी विवाह कऽ दियौ। हमरा बड़ मन खुशी है जे घर में पुतोहु आबे आ अहूँ आराम से रही आ हमहूँ आराम से रही। ए बियाह करबै? हाँ। तऽ सुनू ने, ओहि के टेंशन अहाँ नहीं लू, बियाह शादी करऽ वाला जिम्मा अहाँ हमरा दऽ दू आ देखियौ केहन पुतहु लऽ कऽ हम अबै छी। अहाँ बुते नहीं होत, हम अपन पुतोहु हम अपना पसंद के करब। ये हमहूँ उहे तऽ कहै छी। जरूरी ना है। ये सुनू ना, हमर दीदी ना हब, हाँ। ओकरे गांव में एक नंबर के लड़की है, पूरा संस्कार। बट देखने छी तोरा दीदी के, जेना तोरा दीदी के मुँह होतौ तेने ओहि लड़की के मुँह होते। हम नहीं, हमें आहा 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 ढुकरा, हम नहीं, नहीं। हम लड़की के फोटो देखा दै छियै, हमरा में भेज नहीं हमर दीदी। देखू, ये देखी कनिका। आहा नहीं हो अभी वो हाँ। लड़की देख ले। हाँ, लाउ ना, देखै छी हम। ऐ, देखियौ देखियौ कते सुंदर है। बक धरी धर, ये हमरा बेटा के तरबो लायक है वो लड़की। आ ये गोर नहीं है, नहीं, मुंह में कोनो कथी एंगल से ई लड़की हमरा घर के पुतोहु नहीं बनती त नहीं बनती। कथी खराबी है में से कहो त? आ एकरा कथी अब गुण है कहता, एको गो नीचा से ऊपरी देखी त। गे my गे जे my. हमर बेटा ते डेरा के पागल भ जतै। हम बियाह करबी त हमें अपना पसंद से बियाह करबै। ये ई है ना हल्का दांत ऊंच है, ये खराब भ गेलै। चुप, उहे त सबसे बड़का गलती है जे ओकरा दांत है, एहि दुआरे उ लड़की हमरा पसंद न है। हम नहीं करबे, हम करब त हम अपना पसंद से करब, अपना देख सुख हम अपना बेटा के बियाह करब, बुझली ना? कहाँ धुनी करहीबा कहाँ के, जब भी तभी अपने जीत चलते तो ठीक है, तो अपना पसंद से बियाह करना केना गुंजाइश छुआ दे वो मोगी के, जेना बेटा के दशा कर छी ओकरो नहीं दशा क के बिलगा दे, फिर हमरो नाम छनरपुर वाली ने। अरे बा, भगिनी पढ़ै छ? हाँ मामा। ए हमरा तो बड़ा खुशी लागल, लेकिन एकटा बात कहा त, हाँ। स्कूल जे जाइ छौ पढ़े त कोनो दिक्कत सिक्कत त नहीं ने होइ छ? नहीं मामा, हमरा कोनो दिक्कत नहीं होई है। हमरा क्लास के ना हमर साथियो सब बहुते निमन निमन है, ओतऽ के छोरी सब हमरा बहुते निमन साथी बनल है। ए साथियो बना लेलही तो? हाँ से है, लड़किए सबके साथी बनै है, लड़का सबके नहीं बनै है। नहीं मामा, हम लड़का सब लग बैठबो नहीं करै छी, तो हम बजेबे केना क? हम सब ना लड़की सब एक साइड रहै छी बैठल आ लड़का सब एक साइड। देखे देख कते नीक हमर भगिनी है, कते बुधियार है। सुन बहिनी, एगो बात छल कहे के। हाँ, कह ना। आइ जे तू पढ़ै छी लिखै छी तो हमर मन तो ओनाहितो गदगद है। आगे भगिनी, आगे तू पढ़े में कानन बड़ टैलेंट छी। हाँ मामा, हम पढ़े के अलावा नहीं कुछो पर ध्याने नहीं दै छी। क्लासो में टिफिन होय है तो सब छोरी खेलैत रहे, लेकिन हम पढ़ैत रहै छी। हाँ भन्ने पढ़ैत रहै छै। कैला ई बात कहली व, हमरा मास्टर साहब कहैत रहे कि अहाँ के भगिनी पढ़े में एकदम चंसगर हवे, बुझले? तो हमरा मन आरो खुश भऽ गेल, जेहने सर कहलकै तऽ हम कहली कि नहीं, उ छोरी पढ़े लिखे वाली है। ककरो जरे बेसी बाजबो नहीं करै छी, अपने में रहै छी बिजी। हाँ, आ तू पढ़ लिख के जे बड़का आदमी बनि जेबे, इंजीनियर डॉक्टर कुछो बनि जेबे, ते गांव के समाज कथी कहते? देखी मामा भ के पढ़ा दिखा देलकै, नहीं कहते? हाँ, तोरे नाम चलतो, हम तोहर नाम को जे डूबऽ नहीं देबो, आरो ऊपरिये करबो। हाँ भगिनी, हमरा इहे ललसा हवे, तू जे पढ़ि लिख लेबे तो तोरा निमन घर में बियाह शादी कऽ देबो, नीक लड़का खोजि के बियाह कऽ देबो, बुझलही कि नहि? आ हमरो मन बड़ खुश भऽ जायत, हमरो बुझायत कि हम गंगा नहा लेली। मामा तू खाली बियाहे शादी के बात पर केना चलि अबै छै? अभी हम पढ़बै लिखबै कुछो बनबै तब ने बियाह शादी के बारे में सोचबै। हाँ गे भगिनी, जे अभी ओहने मजाक में कहि देली वा, आ तू ओते सीरियस केला भऽ गेलै? कहता कि हम ई सोचै छियै कि जे पढ़ि लिख लेबै तऽ काल्हि भेने नीक घर बर कऽ देबो, से कहलियौ। अखन ओहि बात सबके छोड़ि देबो, ओनाहिते एकटा मजाक रूप से कहलियौ वा। तो होते जा, तू खाना खा ला, हम बना देने छी। अभी हम खाना नहीं खेबै, हम कनिका ओकरा कहि के अबै छी, एगो बात एगो बतियाइ के छल, प्राइवेट बात बतियाइ के। चल हम जाइ छी ले। मामा हो। हाँ। बैठल कहलियै मामी भोरे भोरे कतऽ चलि गेलियै पिता कऽ? ए की कहियौ गे, तोहर मामी हम ना तोरे बारे में जे कुछ कुछ कहि देलियै ने, कि एना नहि बाजे के लागी, एना नहि करे के लागी, से ये गाल मुंह फुला के भागि गेलै। कह ना। तू कथी एहन कहि देलहो से उ चलि गेलैया? गए गे, ओकरा हम कहि देलियै कि सब दिन आब ई लवली अहिए रहतै, अहिए पढ़तै लिखतै, ओही लागी ओकरा ओ छाती फाटि गेलियै। लेकिन ओहि बात के लागी तू टेंशन नहीं ले, कि हम छी ने सब किछु हम झेल लेबै तू पढ़। आहो मामा, तू हमरा ई बात कहाँ कहला? एको बेर से मामी एना एना बजी है। गे बौआ, ओ बात सब तोरा कहबो तो तोरा माइंड में असर करतो, पढ़े में ध्यान नहीं जतो। उधर तो सब पर ध्यान नहीं दे, ले पढ़ लिख, हम जाइ छी। तू सब ओना तो सोचे लगी छे। हम ये जहिया से एली तहिया से बुझाइ मामी के दुख भऽ गेलै। ओकरा हम पसन्द नहि छलियै, हम आरो तऽ बैठ गेलियै तऽ बुझाइ वही पीत से चलि गेल होतै। ओनो तऽ कोनो बात होतै तऽ मामा हमरा कहबे करतै। होमवर्क पहिले बना लै छी। सर बड़ी मौगी हमरा टेंशन में धऽ देलक। की करिए नहीं करी समझ में न अबैया सर। कहीं मौगी के बात पर जे हम कहीं शादी बियाह अपना बेटा के कऽ लेली तऽ हमर बेटा के जिंदगी नाश भऽ जायत। नहीं नहीं, हम मौगी के बात पर नहीं रहबै। जे आदमी जे नंबर देने ओहि आदमी से पहिने हम बतियाइ छी, तकर बादे हम कोनो डिसीजन लेब। घंटी तऽ जाइ ही, उठती तब ने। हेलो जी, नमस्कार जी। ई नंबर अपने के देलकै है एक आदमी हमरा शादी ब्याह के सिलसिला में। ई ठीके नंबर पड़ले कि केना? जी जी, ई ठीके नंबर है। कहू ना अपने। ए लड़की वाला बात? हाँ हाँ, अरे अहाँ जेहन लड़की लेबै तेहन अहाँके भेट जायत। अहाँ पढ़ल लिखल लड़की लेब कि मूर्ख चपाट लड़की लेब कि डॉक्टर लड़की लेब कि इंजीनियर लड़की लेब, अहाँ जेहन कहू तेहन भेट जायत अहाँके। सुनल जाओ ना, सुनल जाओ ना। नहीं नहीं, ओते भारी नहीं चलते जी। ओते भारी हमरा घर में हमरा बेटा से नहीं उठती। की कहलिए हमरा मीडियमे साइज के चाहिए जी, जे हमरा घर परिवार के देखे, हमरा घर परिवार के वो अपन घर बुझे जी। हाँ हाँ हाँ, तो पठाओ ना, पठाइल जाओ। ठीक है ठीक है, हम अखने भेजै छी अहाँके, अखने जस्टे अहाँके पठा रहल छी। एक मिनट के अंदर, रुक जाओ। हेलो, हाँ हम पठा देली फोटो, देखब अहाँके मोबाइल में जायत। अभी टोटो नहीं हाँ यौ टोटो बोल गेल, बोल गेल। रुक जाओ, रुक जाओ, एक मिनट होल्डे में रहब। हैं? अरे सबके मुँह कान टेंटा रहे। एक मिनट। हेलो यौ, सुनू तऽ एगो बात कहै छी। ई फोटो जे हमरा निश्चिन्त से देखे पड़ती, बढ़िया से आँखि खोलि के। की एना कल जाओ ना, धरफड़ धरफड़ में हम बढ़िया से नहीं देखे सकब। अपने फोन काट दिया, हम देख के तब अपने के फोन करब, होते ना? जी जी जी, अपने निश्चिंत भऽ के देखू, घर परिवार के देखाउ। अपने के जे पसंद भऽ जेतै तऽ हमरा अहाँ फोन कऽ के कहि देब, बस भऽ गेलै। आ जी जी, होते होते, रखू रखू रखू। सर की करू, लड़की के देख के तऽ हमरा माथा चन्हराइया। नहीं, हमरा तऽ नहिए पसंद है ई लड़की। तो एक बेर हम ई लड़की के छौड़ा के देखा दै छी, कहीं छौड़ा के पसंद भऽ जाए तऽ ओकरा दुनू के जीवन जीबऽ के है। और छौड़ा लग जाइ छी, हम देखाइए दै छी। कैला हम लेट करू? ते नीत हमर बतली तले है थाल दोसर बतली। रे रे रुपजान, सुन बेटा सुन। कथी बात? कहली वह न रहियो कहने शादी ब्याह वाला बात। हाँ। तो देखी ना, फोन केने छली ना, एक आदमी नंबर छली देने, तो लड़की के फोटो है पठेने। देखी तो ये लड़की देख, सुंदरे हो। तक कथी बोलू रे? ई थुनल है, उपला थु थुनल दे ह। ई ना हो पसंद। पक ला। रुक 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 रुक। दा दोसर गाम देखावा। दोसरो है देने पठेने, पाँच छह गो लड़की के फोटो पठेने। ई देख, ई वाली देख, ई वाली देखी, बढ़िया से देख। ई ललती, ई ललती तो थीते है, थाल दे हार तो दोले दोल है, लेकिन बा हो इतना दिल वाला है। दूर बेवकूफ, नहीं तो तोरा इहो ना पसंद हो। तनी दोले ते चलता। अच्छा रुक रुक, ई वाला देखी, ई वाला देखी तू। दे दैया दे दैया, आई थौली के त नाते ने बुझाई है, देना बुझाई नाथ तोथी नदी में धस गेल है। बेतले थपिया तरफ ला। अबे मार बुझे चमेटा ना अपने के ना जा ससुरा, नहीं तो खराब लड़की सब है। आ कनिका पाए तो सब में रह जता, तोरा में तो नीचा से ऊपरी पाए पाए हो आ खोजे छे हीरोइन। ते तू बा तू तेला माई के बड़ा त परे तरह ला हम नी थोइ देबे लुपतनते। अच्छा रुक रुक, एगो लड़की औरो देखी। आ देखी ई जींस वाली के देखी। जींस वाली है। देखी कितने सुंदर है, देखी खोखी निकल लाओ। दे माई दे आ फुआ ला ला। एहि में से तोरा एको को पसंद है? नहीं, ऐ थोली के तो थारा दिका मुंह है। त तो आब हम कौन दुकान में से छौरी जका केस रहे छै मुँह रहे लग के दुकान में मिली लड़की रे। तू दा न तू दो थल तो बुल पुलान ते तो ह देलुक तन माथे बियाह तलते ते ते थुंदल तनी आता। जो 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 हम बुझलियो, एक दिन एना हो कि छेड़ते छेड़ते तू ही छटा जाइ है। ले जो। तथी हमरा में तथी ते तमी दे हम छटा देब। थाल हम परू में तुम तुम भूत खोल थी हमरा में तथी ते तमी है। हमर बाऊ बात ने बुद्धि दाती माइए ते तो ह।